नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। निजामती सर्वोत्कृष्ट निजामती सेवा पुरस्कार एसएलसी परीक्षा नियंत्रक गौतम के सरकार केलक प्रदान। केकरो डर आ प्रभाव में नहि पड़ि कऽ कामकाज करऽ कर्मचारी सबसँ आग्रह कयलनि प्रधानमंत्री भट्टराई। सरकार काल्हि राहत के पैकेज घोषणा करत। शिक्षा दिवस के अवसर में राष्ट्रपति यादव विद्या वारिधि अध्ययन पूरा केने विद्यार्थी सबके कयलनि सम्मान। धुनसा के लक्ष्मी निवास गाविस के एकटा प्राथमिक विद्यालय में भेल चोरी। आ मिथिला क्षेत्रक ऐतिहासिक सांस्कृतिक लोकनाच सब लोप भऽ रहल। समाचार आब विस्तार में। सरकार एहि वर्षक सर्वोत्कृष्ट निजामती सेवा पुरस्कार एसएलसी परीक्षा नियंत्रक सूर्य प्रसाद गौतम के प्रदान केलक अछि। आठम निजामती सेवा दिवस के अवसर में आइ राजधानी में आयोजित एक कार्यक्रम के बीच प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई गौतम के ओ पुरस्कार हस्तांतरण कयलनि अछि। पुरस्कारक राशि 2 लाख रुपया नगद रहल अछि। मुख्य सचिव माधव घिमिरे के संयोजकत्व में छनौट समिति गौतम समय में प्रवेशिका एसएलसी परीक्षा के नतीजा सार्वजनिक केने प्रश्न पत्र स्वदेश में छाप के काज केला के कारण उनका ओ पुरस्कार देबऽ एहि सँ आगे सिफारिश कयल गेल छल। ओ सिफारिश के आइ बैसल मंत्री परिषदक बैसार सँ अनुमोदन सेहो कयल गेल छलैक। एहिना 10 गोटे के निजामती सेवा उत्कृष्ट पुरस्कार प्रदान कयल गेल छनि। उत्कृष्ट पुरस्कार पावला सब में अर्थ मंत्रालय के सह सचिव रामशरण पुरासेनी, प्रधानमंत्री कार्यालय के उप सचिव ज्योति प्रसाद अधिकारी, सामान्य प्रशासन मंत्रालय के शाखा अधिकृत लक्ष्मण विक्रम थापा, सड़क डिवीजन के इंजीनियर राजू मान साक्य, भूमि सुधार मंत्रालय के नायब सुब्बा दयाराम बस्याल आ कृषि मंत्रालय के पशु सेवा प्राविधिक राधा कुमारी शाह रहल छथि। तहिना महान्यायाधिवक्ता कार्यालय के खरीदार सरिता श्रेष्ठ, स्थानीय विकास मंत्रालय के इंजीनियर नेत्र बहादुर विक, सूचना तथा संचार मंत्रालय के कार्यालय सहयोगी किशोर कुमार चौधरी आ चालक झगरू चौधरी के 1 लाख रुपया बराबर के उत्कृष्ट निजामती सेवा पुरस्कार प्रदान कयल गेल छनि। दिवस के अवसर में 50,000 नगद सहित पुरस्कृत होवला कर्मचारी सब में अरुण कुमार झा, श्रीराम धीमाल, राजभाई श्रेष्ठ, धीरानंद यादव, लाल बहादुर सार्की, विमल कुमार बिष्ट, सुधीर नरसिंह राज भंडारी, कृष्ण माया श्रेष्ठ, राम कुमार यादव, जीव कुमार पोखरेल, प्रेम पौडेल रहल छथि। तहिना कऽ पुरस्कृत होबयवला सब में बुद्ध लक्ष्मी श्रेष्ठ, ठेकू श्रेष्ठ, वासुदेव जोशी, सूर्य प्रसाद आचार्य, पूर्ण प्रसाद अगस्ती, सूर्य वंदना पंडित, सुवेद कुमार पोखरेल, कर्ण बहादुर कट्टेल, अमृत सागर नापित, हरि विश्वकर्मा, हरिप्रसाद भूषाल, घनश्याम प्रसाद पौडेल, चंद्रमान श्रेष्ठ, गिरिजा शर्मा, काले तामाङ, तेज प्रसाद पाण्डे, मजु माया बिक, सवित्रा शाह रहल छथि। सरकार जनता के विभिन्न क्षेत्र में राहत देबऽ किसिम के पैकेज काल्हि सार्वजनिक करऽ लागल अछि। सिंहदरबार में काल्हि भोर 9 बजे पत्रकार सम्मेलन मार्फत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई ओ पैकेज कार्यक्रम सार्वजनिक करता बताओल गेल अछि। आइ बैसल मंत्री परिषदक बैसार में प्रधानमंत्री लौने राहत पैकेज में मधेसी दलक मंत्री सबके परिमार्जन के सुझाव देला बाद आइ सार्वजनिक हेबाक कहल गेलाक बादो स्थगित करऽ पड़ल छल। सत्तारूढ़ अन्य दल सबके संगे सरसलाह नहि कऽ कऽ राहत पैकेज लाबऽ लागल प्रति किछु मधेशवादी मंत्री सब आपत्ति जनौने छलैक। जखन मधेसी दल आ माओवादी सँ दू-दू गोटे मंत्री रहल कार्यदल राहत पैकेज के अंतिम रूप देबऽ में गृह कार्य कऽ रहल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई निजामती कर्मचारी सबके केकरो दबाव आ प्रभाव में नहि पड़ि कऽ जनता के सेवा में लागऽ आग्रह कयलनि अछि। निजामती सेवा दिवस के अवसर में कयल गेल कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई निजामती कर्मचारी के राजनीतिक हस्तक्षेप सँ दूर राखऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई निजामती सेवा में व्यावसायिकता देखाबऽ कर्मचारी के आग्रह करैत भ्रष्टाचार के जाल तोड़ि कऽ देश आ जनता के सेवा में लागऽ के लेल सुझाव सेहो देलनि अछि। नेपाल में निजामती सेवा गठन भ 54 वर्ष पूरा करैत 55 वर्ष के शुरुआत भेल अवसर में आइ विभिन्न कार्यक्रम के आयोजना करैत निजामती दिवस मनाओल गेल अछि। विद्यावारिधि अध्ययन पूरा केने स्नातकोत्तर आ स्नातक तहमे सर्वोत्कृष्ट घोषणा भेल छात्र छात्रा सबके आइ सम्मान कयल गेल छनि। शिक्षा दिवस के अवसर में राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव एक विशेष समारोह के बीच नेपाल विद्याभूषण पदक सँ सम्मान केलनि अछि। राष्ट्रपति कार्यालय में आयोजना कयल गेल कार्यक्रम में नेपाल विद्याभूषण क सँ विद्यावारिधि सम्पन्न करऽ 114 गोटे सम्मानित भेल छनि। तहिना स्नातकोत्तर तह में प्रथम श्रेणी में प्रथम होला सब में नेपाल विद्याभूषण ख सँ सम्मानित भेल छथि। तहिना स्नातक तह में प्रथम श्रेणी में प्रथम होवला सब में नेपाल विद्याभूषण ग सँ सम्मानित भेल छनि। कार्यक्रम सम्मान कार्यक्रम में राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव देश के बेसी मात्रा में बजट शिक्षा क्षेत्र में लगानी भेला के बादो बहुत धिया पुता सब एखनो शिक्षा से वंचित रहला सँ एहि में ध्यान देबऽ उत्कृष्ट विद्यार्थी सब संगे आग्रह केने छलथि। प्रविधि युक्त गुणस्तरीय शिक्षा विद्यालय शांति क्षेत्र नेपाली की इच्छा नारा के साथ धनुषा के नक्टाझिज 1 स्थित रहल राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय सुकजोर में रैली सेहो निकालल गेल। रैली में विद्यार्थी सब विद्यालय सेवा क्षेत्र भीतर श्रम सीप आ प्रविधि युक्त गुणस्तरीय शिक्षा विद्यालय शांति क्षेत्र के नेपाली की इच्छा संबंधी नारा लगाबैत नगर परिक्रमा केने ओहि विद्यालय के शिक्षक अरुण कुमार महतो जनतब देलनि अछि। देश में एखनो सरकारी तथ्यांक अनुसार करीब 60% से बेसी आदमी सब निरक्षर देखल जाइत अछि। 45वां राष्ट्रीय शिक्षा दिवस तथा अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के संदर्भ में सिंधुली के सिंधुली माडी में आयोजित कार्यक्रम में विभिन्न कार्यक्रम के उत्कृष्ट विद्यार्थी तथा विद्यालय के शिक्षक सबके सम्मान सेहो कयल गेल छनि। शिक्षा दिवस के अवसर में जिला शिक्षा कार्यालय सिंधुली के हाजिर जवाब वक्तृत्व कला प्रतियोगिता सहितक विजेता सर्वोत्कृष्ट अंक लौने एसएलसी परीक्षा पास करबला विद्यार्थी आ विद्यालय सबके सेहो सम्मान कयल गेल अछि। धनुषा जिला के लक्ष्मी निवास गाविस वार्ड नंबर 1 स्थित अवस्थित रहल एक प्राथमिक विद्यालय में राति चोरी भेल अछि। श्री मट्टकुमतो रंकी देवी राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय में राति चोरी भेल अछि। गाम से करीब आधा किलोमीटर के दूरी में चोरी में रहल ओ विद्यालय के कार्यालय के ढोका में लागल ताला तोड़ कऽ चोर सब चोरी केने इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर जनौलक अछि। राति भेल चोरी के क्रम में कार्यालय में रहल अत्यावश्यक कागजात, शिक्षक सबके हाजिर रजिस्टर, खेलकूद के सामग्री, घड़ी आ किछु नगद रुपया लऽ गेल विद्यालय के प्र रामवृक्ष महतो जानकारी देलनि अछि। विद्यालय में काल्हि पठन पाठन सम्पन्न भेला बाद ताला लगा कऽ गेल, मुदा आइ भोर विद्यार्थी सब अध्ययन के लेल अयला पर कार्यालय के ढोका खुजल देखला पर शिक्षक तथा गामवासी सबके खबर कयल गेल छल। एम्हर विद्यालय में चोरी भेल घटना पेला के बाद इलाका प्रहरी कार्यालय ढलकेवर के एक टोली घटना स्थल पहुंच कर अनुसंधान केलक अछि। चोरी के आ किया केने से खुजल नहि सकला बादो एकर अनुसंधान कार्य भ रहल पुलिस जनौलक अछि। सिंधुली के बेलघाड़ी स्थित क्षेत्रीय अस्पताल डॉक्टर विहीन भेला बाद बिरामी सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अछि। अस्पताल के डॉक्टर प्रशांत शर्मा बीतल 6 महीना से अस्पताल में नहीं आबि रहल अछि। डॉक्टर नहीं भेला के बाद कतेको बिरामी सब सँ स्वास्थ्य परीक्षण के लेल सिंधुली सदरमुकाम जाय पड़बाक बाध्यता रहल अछि। 13 गोटे दरबंदी रहल अस्पताल में एखन 6 गोटे कर्मचारी मात्र कार्यरत रहल अछि। सरकारक प्रवक्ता में उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री समेत रहल नारायण काजी श्रेष्ठ के तय कयल गेल छनि। सिंहदरबार में आइ भोर बैसल मंत्री परिषद के बैसार श्रेष्ठ के सरकारक प्रवक्ता में चयन केलक अछि। बैसार प्रधानमंत्री के प्रमुख राजनीतिक सलाहकार में देवेंद्र पौडेल के नियुक्ति केलक अछि। पौडेल प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के दल एकीकृत नेकपा माओवादी के पोलिट ब्यूरो सदस्य समेत रहल छथि। तहिना मंत्री परिषदक बैसार राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष में नेपाल राष्ट्र बैंक के पूर्व गवर्नर दीपेन्द्र बहादुर छेत्री के नियुक्ति करऽ के निर्णय केने सरकारक प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। योजना आयोग के सदस्य में जनक राज शाह आ शिव राय नियुक्त भेल छथि। मंत्री परिषद रामरिझन यादव के प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार में नियुक्ति केलक अछि। राष्ट्रिय पोशाक सम्बन्धी पूर्ववर्ती माधव कुमार नेपाल सरकार के निर्णय आगामी बैसार से सच्याव के सहमति सेहो भेल श्रेष्ठ बतौलनि अछि। तहिना संयुक्त राष्ट्र संघ के महासभा में भाग लेबाक लेल आगामी आश्विन 2 गते प्रधानमंत्री के नेतृत्व में न्यूयॉर्क जाय वाला 13 सदस्य के टोली के नाम सेहो बैसार तय केलक अछि। तहिना सरकार सहसचिव दुर्गा प्रसाद भट्टराई के कायम मुकायम में परराष्ट्र सचिव के जिम्मेवारी सेहो देलक अछि। बीतल वर्ष के तुलना में एहि वर्ष सिन्धुली में जुनार के उत्पादन में 20% से वृद्धि हेतैक अनुमान कयल जा रहल अछि। जुनारक लेल एहि वर्षक मौसम अनुकूल रहल आ किसान सब सेहो समय में जुनार में लागयवला कीड़ा के नियंत्रण केला कारणे जुनार उत्पादन में वृद्धि हेबाक संभावना रहल जिला कृषि विकास कार्यालय सिन्धुली जनौलक अछि। गत वर्ष जिला में 11,840 मेट्रिक टन जुनार उत्पादन भेल छल त एहि वर्ष 2,168 मेट्रिक टन बेसी उत्पादन हैत जुनार विकास संघ सिन्धुली के अध्यक्ष दीपक कोइराला दावा केने छथि। सिन्धुली में एकटा किसान 1 रोपनी से लऽ कऽ 60 रोपनी धरि जुनार खेती कऽ रहल अछि। 4,200 किसान सब जुनार खेती में आबद्ध रहल जुनार विकास संघ जनौलक अछि। वर्षेनी जुनार खेती से सिन्धुली के किसान सब 10,000 से लऽ कऽ 5 लाख धरि के आमदनी कऽ रहल अछि। मिथिला क्षेत्र के ऐतिहासिक, सांस्कृतिक तथा लोकगाथा संग जुड़ल गेल 2 दर्जन से बेसी प्राचीन लोकनाच सब लोप हेबाक अवस्था में पहुंच चुकल अछि। ईस्वी संवत 7म आ 8म शताब्दी से प्रचलन में रहल ऐतिहासिक मैना गोविंद, कारिक महाराज, नेका बनिजार, राजा नल, मृत काली, राजा विकट मारी, शैलेन कुमार, गुगली घाटमा, रूना झुना, विजय सिंह, शीत बसंत, राजा सलहेश, जंगली बादशाह, गोपी चंद्र, कमला भैया मैया, सुंदरबन में सुंदर फूल, अल्लाह रुदल जेहन प्राचीन लोकप्रिय नाच सब लोप होबय लागल अछि। तहिना मिथिला क्षेत्र में बहुत लोकप्रिय मानल गेल दीनाराम, दीनाभद्री, सती बिलाहा, दुल्हा दयाल सिंह, विषहारा, राजा हरिश्चंद्र जेहन नाच सब लोप भऽ चुकल अछि। नाच कंपनी सब बंद भेला के बाद कलाकार सब रोजगार के लेल अन्य काम तथा विदेश गेला पर लोक नाच सब लोप होबय लागल अछि। महोत्तरी जिला के बिजलपुरा में निर्माणाधीन अवस्था में रहल खानेपानी टैंकी एखनो नहि बनला सँ स्थानीय बासिन्दा सब समस्या में पड़ल अछि। खानेपानी टैंकी निर्माण के लेल खटाओल गेल ठेकेदार सब व्यवस्था कऽ रहला कारणे टैंकी निर्माण कार्य पूरा नहि भऽ रहल स्थानीय बासिन्दा सब बतौलक अछि। खानेपानी शहरी विकास कोष काठमाडौँ के सहयोग में 1 वर्षीय योजना अंतर्गत निर्माण भेल टैंकी 1.5 वर्ष बीत चुकला बादो निर्माण कार्य सम्पन्न नहि भेल अछि। निर्माणाधीन पानी टैंकी बिजलपुरा गाविस के वार्ड नंबर 5, 6, 7 आ 8 वार्डा के उपभोक्ता सबके लक्षित कऽ बनाओल जा रहल अछि। आम जनता में सचेतना जगावा के उद्देश्य से जनकपुर में काल्हि एकटा चित्रकला प्रदर्शनी के आयोजना होबय जा रहल अछि। चित्रकार पल्लव रंजन जनकपुर में आइ पत्रकार सम्मेलन कऽ कऽ प्रदर्शनी के विषय में जानकारी दैत अपन पेंटिंग के विषय में उल्लेख केने छथि। इंटरनेट के उपलब्धि पर आधारित ई पेंटिंग के काल्हि 10 बजे से नेपाल बार एसोसिएशन के सभा कक्ष में मिथिला नाट्य कला परिषद के सहयोग से प्रदर्शनी के लेल राखल जेतैक रंजन जानकारी देलनि अछि। कलाकार रंजन के अनुसार ई पेंटिंग मिथिला पेंटिंग से प्रेरित भऽ कऽ बनाओल गेल अछि, जेकर विभिन्न विशेषता में से एकटा मानल जाइत अछि। ई अपॉर्चुनिटी नामक ई पेंटिंग 58 फीट लंबा आ 8 फीट चौड़ा अछि, जे संभवतः कैनवास में बनाओल गेल नेपाल के सबसँ पैघ चित्र अछि, रंजन बतौलनि अछि। एहि वृहद कला प्रदर्शनी सँ नेपाली जनता इंटरनेट के आवश्यकता आ एहि सँ लेल जायवला लाभ के विषय में सहज जानकारी प्राप्त कऽ सकैत अछि, आयोजक के दावा अछि। एहि सँ पहिने एहि पेंटिंग के प्रदर्शनी पश्चिम नेपाल के 9 स्थान पर भऽ चुकल अछि। तहिना आगामी दिन में राजधानी सहित महेंद्रनगर, चितवन, वीरेंद्रनगर, राजविराज सहितक स्थान पर प्रदर्शन करऽ के कार्यक्रम रहल आयोजक जनौलक अछि। पत्रकार सम्मेलन में उपस्थित राष्ट्रव्यापी कला प्रदर्शनी के राष्ट्रीय संयोजक शिखर आरोहण एवं मिनापक अध्यक्ष सुनील मल्लिक काल्हि 10 बजे से शुरू होबय जा रहल एहि प्रदर्शनी में सहभागी होबय के लेल संपूर्ण नगरवासी संगे आग्रह समेत केलनि। काल्हि दिल्ली में हाईकोर्ट के सामने भेल विस्फोटक संबंध में एकटा ईमेल के कारण भारत प्रशासित कश्मीर के किश्तवाड़ से पुलिस एकटा साइबर कैफे मालिक के गिरफ्तार केलक अछि। एम्हर कोलका एहि विस्फोट में मरबला के संख्या बढ़ि कऽ 12 पहुंच चुकल अछि आ घायल सब के संख्या 75 बताओल जा रहल अछि। काल्हि विस्फोटक बाद सुरक्षा एजेंसी के एकटा मेल प्राप्त भेल छल जाहि में कथित रूप से घटना के जिम्मेवारी जेहाद उल इस्लामी लेने छलैक। बीबीसी के अनुसार ई ईमेल दक्षिण कश्मीर स्थित किश्तवाड़ के मुख्य बाजार में रहल एकटा साइबर कैफे से पठाओल गेल छल। किश्तवाड़ के एकटा पुलिस अधिकारी बीबीसी के देने जानकारी अनुसार साइबर कैफे के मालिक महमूद अजीज के एहि संबंध में गिरफ्तार केलक अछि, कियाकि ओ अपना ओतऽ आबयवला आ जायवला के कोनो रिकॉर्ड नहि रखने अछि। कानून के प्रत्येक साइबर कैफे मालिक के अपना ओतऽ आबऽ आ जायवला के फोटो, पहचान पत्र तथा अन्य जरूरी जानकारी के लेखा जोखा रखनाइ जरूरी होइत अछि। कर्नल गद्दाफी अपने निजेर भागल समाचार के झूठ आ मानसिक युद्ध के संज्ञा देलनि अछि। ओ ई बात सीरिया के एकटा टीवी चैनल के फोन क कऽ बतौलक अछि। लीबिया के भीतर से कयल गेल फोन से गद्दाफी कहलनि कि ओ नेटो आ एनटीसी सेना के हरा देता। गद्दाफी के ई संदेश बहुत दिन के बाद आयल अछि। एहि से पहिने लीबिया के दक्षिण स्थित अफ्रीकी देश निजेर कहलक अछि जे गद्दाफी के अपना देश में शरण देबऽ के लेल कोनो फैसला नहि भेल छैक। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। निजामती सर्वोत्कृष्ट सेवा पुरस्कार एसएलसी परीक्षा नियंत्रक गौतम के सरकार केलक प्रदान। केकरो डर आ प्रभाव में नहि पड़ि काम कर कर्मचारी सबसे आग्रह करें प्रधानमंत्री भट्टराई। सरकार काल्हि राहत के पैकेज घोषणा करत। शिक्षा दिवस के अवसर में राष्ट्रपति यादव विद्या वारिधि अध्ययन पूरा करें विद्यार्थी सबके केलनि सम्मान। धनुषा के लक्ष्मी निवास गाविस के एकटा प्राथमिक विद्यालय में भेल चोरी आ मिथिला क्षेत्रक ऐतिहासिक सांस्कृतिक लोक नाच सब लोप भऽ रहल। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम संपन्न होइत अछि। जानकी समाचार के दोसर बुलेटिन के संग उपस्थित है ता देर के लिए हम दीपेंद्र सिंह के विदा दी। सुनैत रहब जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।